विशेष कऽ कऽ जे छै से सियान व्यक्ति सब जे छथिन, जते सियान पेशेंट सब छथिन, बीमारी सब छथिन, एक नम्बरमे जे छै से छाती सम्बन्धी जे जिनका सबके समस्या छै, दमके रोगी छथिन या फिर पटक पटक निमोनिया होबऽवला बिरामी सब छथिन, तिनका सबके विशेष ध्यान देबऽके छै। ठण्डा हवा अपनेके नाकमे, मुँहमे, कानमे प्रवेश करै छै तऽ ओहिके वजहसँ दमके समस्या, एलर्जीके समस्या आ वायरल निमोनियाके समस्या सेहो जे छै से बढ़ै छै। ताहि दुआरे अपने सबके ध्यान देबऽके छै जे ठण्डामे जे छै से अपने 2-3 लेयरके कपड़ा पहिर कऽ रही, मफलर बान्हि, मफलर, टोपी है ने, ई सबसँ जे छै से अपन नाक कानके सेहो बचा कऽ रही। तहिना जे छै से जते बच्चा सब छथिन, विशेष कऽ कऽ जन्मौटी बच्चा एवं 2-3 वर्ष तकके जे बच्चा सब छथिन, हिनका सबके विशेष ध्यान देबऽ पड़ै छै आ वृद्ध वृद्धाके विशेष ध्यान देबऽ पड़ै छै। एतबी बातके यदि अपने सब ध्यान दी आ तहन यदि केओ जेनरल वयस्क छथिन, कोनो बीमारी नहि छै, हुनको सबके ध्यान देबऽके छै जे कोरोना वायरसके अखनके परिप्रेक्ष्यमे किछो नहि भऽ रहल अइ तैयो कमसँ कम मास्क आ के जे छै आ सामाजिक दूरीके जे छै से प्रैक्टिस करनाइ बहुत जरूरी छै। आ एलर्जी सबसँ सेहो जे छै से बाँचऽके लेल ई सावधानी अपनाबी, नहि तऽ ठण्डाके मौसममे एलर्जीके समस्या सेहो जे छै से बहुत ज्यादा बढ़ि जाइ छै। हमरा सबके बहुत पेशेंट ओहि किसिमके देखै छथिन। इएह सब सावधानी अपनेलासँ जे छै से शीतलहरमे विभिन्न किसिमके स्वास्थ्य समस्या सबसँ अपने सब बाँचि सकै छी।